या मनसा के जे बपलोहर छूटे बाय हो मनसा बाय आ ना छोरू कोई बाली हम ओइ गुरु के मार के रहबो। बाप रे बाप, बाप के लऽ जाइ छै मारै लए। हम अपने बीमार छलहुँ आ तब हमरा उठा के कहाँ लेने जाइ छै? रुकू नहि यार। ज्यादा चिचियले मनसा त तोरा बाप के छोड़ के तोरा पहले मार देबो हम। मौगी हमरा बाबू के मारि दे दे दे। अते जर जमीन तोरा, अते धन संपत्ति, लेकिन हमरा सबके तू काहे कटाबै छै? आ जहिया से बियाह कऽ के घर में एला तहिया से सिर्फ नून रोटी खाइ छी, नून रोटी खाइ छी। कहियो जे मन भेल नीक नीक खाइती, नीक से पहिरतो ओढ़तो, आ से तू बुढ़ा बुढ़ौरा आइ तक नहि होय देले। ओन्ना के कहै छी कि बाबूजी हाँ 5-10 कट्ठा जमीन बेच लेथुन, ओहिसँ नीक से खायब पियब पहिरब ओढ़ब, लेकिन नहि जमीन नहि बेचबे। चाहै छी अपनो सब बेच लू तऽ बदर खसुआ सब कहै है नहि तोहर ससुर लिखता तब, तोहर ससुर जमीन लिखता तब ने। अब नहि बुढ़बा रहतै आ नहि बुढ़बा लिखतै। बाबू बाबू कना मरो। कान ले मनसा, कान ले जते कान के छौ, कियाकि आइ के बाद बाप के मुंह नहि तू देखबे, मुंह नहि देखबे बाप के। काज नहि करू यार, हमरा बाबू के नहीं मार। नहीं मार यार, यह नदी में डुबा के तोहर बाप के मार देबो आइ, राम नाम सत्य कह देबो। बाप रे बाप, नहीं मारिया नहीं यार। नहीं रुक जा। चुप चुप रह। कनिया, कनिया हमरा नहीं मारू, हमरा नहीं मारू। रे बुढ़वा बुढ़ौरा, तोरा जे नहीं मारबो तो फिर जमीन हमको ना बेचब, तोरा मार के जमीन बेच लेबो। बुढ़वा बुढ़ौरा। पकड़ा छियै, नहीं मारिया यार। मारला से की मिलत रे? बाप रे बाप, प्यार पकड़ा छी, नहीं मारिया। नहीं मारिया। नहीं मारिया। नहीं मारी तो बाप के तोरे मार देबो, तोरे मार देबो। गोबर के निस कर कर गोबर के जुआ तू, तू तो जिंदगी में कुछ केले नहीं, और हम जे नीक काम कर जाइ छी तो तू बीच में बाधा बने छै। ऐ बुढ़वा से पहले मन करे तोरे मार दू, तोरे मार दिया अपना मार दिया। गोबर गणेश कह के तू कोनो करनक नहीं छै। अगर तू नीक से आज रहते ना तो आ ई नौबत नहीं है तोरा बाप के मारे के। तू कोनो करनक नहीं छै, तै दुआरे मजबूर के बुढ़वा के मारा पड़ैया। मारे दी बउआ, मारे दी। जब कन्या के हमरा मारला से शांति मिले छै तो मारे दी, मारे दी। मिलते नहीं शांति? अरे बड़का सुकून मिलते, हमर कलेजा के ठंडक मिलते, ठंडक। बाबू बाबू कता के ठंडक मिला दू। बुढ़वा, और तोरे खातिर दुख कटली जीवन भर, तोरे खातिर। बाबू छौरा, बड्ड मोह माया छल तोरा जर जमीन के, वएह जर जमीन ऊपर भेज देबो ऊपर। चल चल चल। ए प्यार पकड़ा छी, नहीं मारिया। चल चल जा, देख तो पानी मौत, देख यहाँ पानी। चला। अरे बुढ़वा, देख ये तोहर पानी मौत छौ। गई मौगी, गई मौगी, गई हमरा बाबू। कन्या, कन्या, कन्या हमरा छोड़ दिया। कन्या, कन्या हमरा नहीं मारू, हमरा नहीं मारू। कन्या हम कथे बिगाड़ लिया तोरा, कथे बिगाड़ लिया? तू चाहे जाना सबटा जड़ जमीन बेच ली तो बेच ले, बेच ले तू। वो जड़ जमीन ककरा ला रजने चलिए? बेटा पुतो ला ले, तोरा सब ला ले रजने चलिए। तोरा जे मन है से कर, लेकिन हमरा नहीं मारा, हमरा नहीं मारा। तोर प्यार पकड़े छियै कन्या, प्यार पकड़े छियै। हम कहियो नहीं रोकबो तोरा जमीन जता बेचे के लिए, कहियो नहीं रोकबो। तोरा जे मन होता से करियो। बाबू हम बचेबा मौगी के मार दे। मर्दवा, तू हमरा मारबी? तू हमरा अरे बउआ, बड माया आबै छै बेटा पर में, बेटा पर में माया छै, मरला के बाद कोनो माया नहीं। मर बाबा मर मर तू मर मर बाबा मर आइ दिल के सब भरास बटे में मर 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 बाबा मर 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 बुढ़वा मर गेलै बुढ़वा मर गेलै अब सारा जमीन जायदाद हमर भ गेलै और सबटा जर जमीन बेच के ऐश करबै हमरा बाबू के मारे दले गए बाबू बाबू रे मनसा शोक मनाबै छै शोक अरे शोक नहि मना खुशी मना खुशी बुढ़वा मरि गेलै आब सब जर जमीन बेच कऽ मुर्गा मसल्लम खेबै ऐश करबै ऐश चल मनसा चल ओ हमर बहु के रौ बड़ा नीक लागै छै आ हमर बहु के रौ बड़ा नीक लागै छै अरे तीमन तरकारी के देखो ने चाहै छै हाय हाय तीमन तरकारी के देखो ने चाहै छै आ हमर बहु के रौ बड़ा नीक लागै छै आ हमर बहु के रौ बड़ा नीक लागै छै हमर बहु के रहु माछ बड़ पसन्द तऽ जते रहु मारबै तऽ सब बहु लए लऽ जेबै आ बाँकी जे भी माछ आइ मरेतै सबके पेठिया पर जाकऽ बेचबै गामेके बगलमे पेठिया लगै छै हँ आ इएह पेठिया पर लऽ जेबै जिन्दा ताजा मछली धर धरा कऽ तुरन्तमे दू मिनटमे सब माछ बिका जेतै सब माछ अरे मछली ही बेच कऽ आ कनिया के मेला घुमेबै आ रामनवमीमे जनकपुर लऽ जेबै कनिया कहै छलै हन हमर किए जनकपुर नहि कहियो लऽ गेली सोचलियै हन जे रामनवमीमे बड़का मेला लगै छै एहिबेर एकरा जनकेपुर घुमा दियै जनकके काजेसँ नहि फुर्सत होइ छै भगवान पापी पेट देने छथिन आ नहि काम काज करबै तऽ केना हेतै केना हेतै इएह घाट पर देखियै ना एतऽ काल्हि मारनेहे रहियै अगला घाट पर देखै छियै हा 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 अरे मछली बेच कह गहना गढ़ेबै आ कनिया के एहि बेर जनकपुर लऽ जेबै है है गे सोनरी कनि मोबाइले बिसरि गेलियै एक बेर अगर ओकरासँ बतिया लेलहुँ तऽ हमरो मोन जे छै से कनि टनटना जाइ छै आँय हे भगवान ई के है हो रे तोरी में केकरा गर्मी जे छै से धेलकै हन ई आबि कऽ घाट पर पानि में सुतल छै ए ए ई नदी छै स्विमिंग पूल नहि ए रे तोरी बा हे हे बुझक बुझक ई तऽ बूढ़ा छै रे तोरी बा आइ रौ बा ई तऽ हमरा गामके नहि बुझाइ छै ई नदीके धार है बुझाइ है दोसर गाँवसँ कतहुसँ बहि कऽ एलै हन दोसर गाँवसँ बुढ़बा हेतै कहीं नहाय लए गेल हेतै आ ई कहीं जे छै से नहाइते नहाइते कहीं पानिमे डूबि गेल हेतै रौ बा एकर देह थरथरा रहलै हन बुझाइ है बुढ़बा जिंदा है जय हे कमलेश्वरी जय हो बुझाइ है बुढ़बा जिंदा है कहीं जान बच जाए ओ काका ए हे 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 एकरा पहिले बाहर कयल जाय बाहर कयल जाय ए हे, आ, हे भगवान ई तऽ पानि पी कऽ फूलल छै आ आ पूरा टाँट भऽ गेल छै ए आइ कोन काज से आयल छलियै कोन काज हुअ लगलै तऽ पानि पी कऽ पूरा पेट जे छै डम्प भेल छै हे आह आह, हे आह, हे भगवान हे कमलेश्वरी केकरो जान बचि जाय एहिसँ बड़का धर्म के बात की छै आह, आह, हे, आह, आह, ए, ए, जब तक पेट के पूरा पानि नहीं निकलते तब तक ए, आह, आह, ए, आह, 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 होश एलै यौ आ होश करू होश करू देखियौ कोन गाम आबि गेलहुँ हम तऽ यौ बुझाइया एकरा डॉक्टर पास लऽ जाय पड़तै आइ बुझाइया जाय फेर हाथ पर हटिया पेठिया बुझाइया कैंसिल भेलै आ मौगी चारि गो गारि देतै आइ कमा कऽ नहि पंसैया देबै ओकरा तऽ पंसैया हजरिया ओकरा चाहबे करी दुनियादारी कतौ जाय लेकिन मौगी के चाहबे करी पंसैया हजरिया आब ई श्रीमान के चक्कर में हम की करिए दैबा हो दैबा की करिए हे कमलेश्वरी हे जान बचैह बहु से हमरा चलू यौ सरकार चलू एहि टोकनिएमे धऽ कऽ अहाँके डॉक्टर पास लऽ जाइ छी सर सोचने छलहुँ हन कि बहु लए रहु लऽ जायब एहि रहुके जगह कतरी पकड़ा गेलै चल आ आ होश करू यौ होश करू चलू अहाँके डॉक्टर पास लऽ जाइ छी आह, चलू यौ कहलहुँ 2 प्लेट बिरयानी लगा देबै की? ठीक छै, ठीक छै, बैसू ने। आउ। लिअ अहाँके बिरयानी दुनू आदमीके। अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ, बिरयानी के खुशबू कते नीक छै यौ। खाओ, अब आराम से खाओ। हमरा तऽ खायके मोने नहि होइत रहैए। बिल्कुल बना मन सब, खो ना, खो ना। बुढ़वा के मरला के बाद कम से कम बिरयानी तऽ खा रहल छी ना। हाँ, बिरयानी नहीं तो जिंदगी भर नून रोटी नून रोटी खा खा के मन अकच गेला छला, लेकिन आब जे जे मन होते से से खेबे। फिलहाल बिरयानी लगे कि हाँ, कुछ खा रहल छी। जते गाछी छलै सबटा बेच देलियै, सबटा गाछी बेच देलियै। बुढ़बा तऽ केकरो गाछी में ढुकू नहि दै छलै, एगो डारियो नहि तोड़ऽ दै छलै। आब बचलै जर जमीन। हाँ, जर जमीन में हाथ लगेबै, जर जमीन बेच बेच कऽ जीवन भर खेबै। अपना गाँव में जे भी पाइ रुपैआ वाला छै, ओकरा सब जा जा कऽ मिलबै आ बात करबै, आ ओकरे सबके हाथे जर जमीन बेचबै। जल्दी खाओ, जाइके छै गाँव में बात करला जमीन के बारे में। किया, खाओ। कहेला कि रेडी राख पीस के मसाला हो, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला हो। कहला कि रेडी राख पीस के मसाला हो, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला हो। खुम लचकाई के कमर पतरी, खुम लचकाई के कमर पतरी, सैया मारेला ओय होय होय होय, सैया मारेला गडहिया में गरैया मछरी, सैया मारेला गडहिया में गरैया मछरी। हमर घरवाला रोज गरैया मछली मारि कऽ लबै छै आ हमरा पसंद है रहु मछली। ताहिके चलते कहलियै, यौ आइ हमरा ला रहुए मछली मारि कऽ लायब, किया तऽ जितना जे दोसर मछली लतै मारि कऽ से हटिया पेठिया लऽ जेतै, आ रहु मछली जे लतै ओकरा बढ़िआँ से बना सोना कऽ आ खूब नीक से तरि के आ तब अपने खेबै। हाँ। की रहु मछली मारियो, आइ तऽ माछ मारेबे नहि केलै। आइ माछ नहि मारलियै? ए, दूसरे फेरा में लागि गेलियै, दोसरे फेरा में। आइयो उतरू, उतरू। केहन उतरू। बात कहै छियै? आइ हटिया पठिया छलै, आइ माछ मारि कऽ रहितै तब ने हटिया पेठिया जैतियै। हैया देख, देख, पूरा खाली छौ। आइ तेसरे फेरा में फंसि गेलियै, केकर मुंह देख कऽ उठलहुँ से नहि जानि। आउ काका, आउ, एतऽ बैसू। दैया गे दैया। बैसू, इम्हर आउ। आइयो। आइ एली, सुनू तऽ। कहै छी, कहै छी गे, रुकू ने, एते एते आराम करू, आराम करू। डॉक्टर कहलक हन आराम करै, पड़ि रहू, पड़ि रहू, अपने घर समझू। आइयो, अहाँ तऽ गेल छलियै माछ मारै ला, तऽ कोन बुढ़बा के उठा कऽ लिए एलियै या? की कहू, की कहू, माछ मारै ला नदी की छेर में तऽ गेलियै। नदी की छेर में जे माछ मारै ला गेलियै आ जाल जे फेकतियै, ओहिसँ पहिले हे हमर नजर हिनका पर पड़लै। एकरा जे छै से बुझियौ मारि कऽ आ एकर पुतहु जे छै से एकरा फेक देने छलै हन नदी की छेर में। आब एकरा देखते मातर हमरा दया आबि गेल, लऽ गेलियै डॉक्टर पासमे, इलाज बारी करेलहुँ हन। पूरा पानि पी कऽ पेटमे रहै एकदम फूलल। केना केना कऽ कऽ डॉक्टर जब देलकै दवाइ बीरो तब बुढ़बा होशमे एलै हन, तब होशमे एलै हन। अहाँ एनाहिते कतौ कोई मरल पड़ल रहतै ने, ओकरा उठा के ले जाम हॉस्पिटल आ जितना पैसा कौड़ी रहतै से सबके इलाज बारी करा के दे अरे, ई देबै। की कहतै, की की कहते सुनते तऽ कहते एकरा घर पर एलू हन आ केहन केहन बात कहैया कथी है देखियो अगर कोई आदमी मजबूरी में रहते आ हम अहाँ देखबै तऽ ओकरा मरल थोड़े छोड़ि देबै कि हम अहाँ मदद नहि करबै हम छोड़ि देबै हम राजा हरिचंद नहि छी कि सबके साथी करे मदद कयने घुमबै हँ कहै छी एको गो रुपया पैसा हाथमे नहि छै एहि बुढ़बाके जतऽ से ले लिए ततऽ कहियो चलि जाइला हँ पहिले हम कहि दै छी पर वचन नहि सुनै छी बेसी हे एकर कहानी जे सुनबै तऽ आँखिसँ लोर खसि जायत हमरा सबटा बुढ़बा खिस्सा कहलक हन बहुत दुख भरा कहानी एकर छै सुनियौ ने एकर पुतोहु एकरा पर मे बड़ जुर्म केलकै बुढ़बा भरो जिंदगी जे छै से कमा खटा कऽ दुख काटि कऽ जर जमीन अरजलकै गाछी बिरछी रखलकै आ एकर पुतोहु एकरा कहै छलै हन कि सब जमीन बेच कऽ आ ऐशो आराम करब ई बुढ़बा एको गो जर जमीन नहि बेचऽ लए तैयार भेलै बुढ़बाके कहनाम छै जर जमीन दुखके आहार होइ छै बेर विपैत घड़ीमे जे छै से लोक जर जमीन बेचै छै आ पुतोहुके एकर मोन छलै हन कि जमीन बेच कऽ सभटा रुपैआ पैसा हमरा दऽ दिअ ई बुढ़बा जे नहि बात मनलकै पुतोहुके ताहि दुआरे एकरा कहाँ दिन उठा कऽ आनि कऽ आ बुझियौ नदी की छेरमे मारि कऽ या फेक देलकै पानिमे ई तऽ कमलेश्वरी माताके चमत्कार देखियौ जे बुढ़बाके देखलियै तऽ एकरा हुक हुकी आयल छलै डॉक्टर पास लऽ जा कऽ आ बुढ़बाके जे छै से दबाइ बीरो भेलै तहिया जान बचलै हन के तैया के तैया ये केहन पुतौ छै यौ अहाँ जथा जमीन तऽ ओकरे नहि होतै कमा कऽ तऽ बुढ़बा ओकरे नहि देलकै आब देख लियौ पाइ रुपैआ के खातिर लोक रिश्ता नाता सब बिसरि जाइ छै तैयो। आँय, एगो एगो एहन होइ छै कि ओ तरसैत रहै छै कि एगो बूढ़ एगो बच्चा ई हमरा आङन मे हमरा दरवाजा पर मे बैसल रहितै आ एगो एगो मौगी नटिन एहन होइ छै जे चाहै छै कखन साउस ससुर के मारि कऽ खा जाइ एकरा तैयो आँय? एगो बात कहै छी कहीं बुढ़बा के डुमा देन छलै कहीं पानी उनी पी लेले होतै मन उन खराब हो जेतै मरि उड़ जेतै तऽ एकर बेटा पुतोह अपने से के फंसा देतै अरे। एकरा दियै यौ अरे एकरा डॉक्टर कहलकै हन किछु नहि आब हेतै दबाइ किछु अनलियै हन एकरा टाइम टेबुल देबै एक सए दू दिन खाइ लए ठीक भऽ जेतै ठीक भऽ जेतै? हँ किछु नहि हेतै देखू कहावतमे छै कर भला तो हो भला हम अहाँ केकरो लए भल सोचबै ने केकरो भल करबै तऽ भगवान अपनो भल करत ताहि दुआरे केकरो भी मजबूरीमे मदद करबाक चाही अपना सब तऽ रोज माछ बेच कऽ आ रोज पाइ कमेबे करै छियै एक दिन अगर नहिए माछ बेचलियै तऽ की भऽ गेलै बुझलियै दिलके बड़ा बनबाक चाही बुझलहुँ धानी सुनू ने कहलहुँ कि जे जएह बनेने हेबै सएह बूढ़ाके दऽ दियौ खाइ लए बूढ़ा कहलक जे कए दिन खाना बेचरे भऽ गेलै कए दिन खाना बेचरे बेटा तऽ एकरा दुख दर्दके समझै छलै लेकिन एकर पुतहुए तेहन नटीन रहै कि एकर बेटाके कनिको बस ठस बस चलैए नहि दै छलै हन ठीक छै अहाँ कहै छी तऽ रहै दै छियै बुढ़बाके नहि तऽ हम नहि रहै दैतियै बुढ़बाके हमरा डर लगैया कहाँ के है नहि है का फंसा देतै तऽ कनिको चिंता नहि करू भगवान पर में भरोसा रखियौ भगवान पर भरोसा रखियौ कतहु नहि अपना सब फंसबै अपना सब गलत आदमी थोड़े छियै आइ तक सबके मदते केलियै हन तऽ अपना सब किया फंसबै जाउ जएह बनेने हैब खाना आइ तऽ जे छै से माछ मछली नहिए छै किछो तऽ जाउ सादे सादी जे छै बनल यऽ तऽ खुआ दियौ आ नहि बनल यऽ तऽ बना लिअ ग जाउ ठीक है। आ जाउ नेने आउ कहाँ गेल कका कहलियै बहुत बहुत धन्यवाद ए एहिमे धन्यवाद के की बात छै राखो माथा एतऽ वाह आइ तू नहि रहिता था केहन बात करै छियै कहै छै जेकरा कोई नहि एहि दुनिया में होइ छै ओकर ऊपर वाला होइ छै भगवान होइ छै आइ कमलेश्वरीए के दया से ने हमहूँ गेलियै घाट पर मे ऐं ओ चाहै छलखिन हन कि हम तोरा मदद करियौ आब तबियत पानी ठीक बुझाइया ने हाँ बौआ हँ अखन हम कहलियै हन खाना पीना के व्यवस्था करतै खाना पीना खा कऽ दबाइ खा कऽ आराम करू आओर अहाँ कनिको नहि घबराउ अहाँके पुतहु अहाँके ऊपरमे जुल्म केलक ने शोषण केलक अत्याचार केलक अगर ओ अहाँके कना रहल यऽ तऽ ओहो कहियो जीवनमे कहियो खुश नहि रहतै कहियो खुश नहि ओकर कोनो भी मनके अरमानके हम पूरा नहि हुअ देबै एक एकटा जुल्मके बदला लेबै हम कहलियौ झुनालाल दुनू प्राणी गेलियै जमीन बेचऽके लेल से बुढ़बोके ने संगे नेने अबती जाबे बुढ़वा नहि लिखतो ताबे केना तू बेचबिही कक्का हँ साथी गाँवमे नहि रहै छथिन की गामेमे रहै छियै तब हिनका कोना नहि पता छल आँय गाँवके बात तऽ हिनका पता होइके चाही ने हिनका कथी पता पर? नहि अरे बात ई छै कि हमर ससुरजी तऽ मरि गेलखिन हँ? मरि गेलखिन हाँ कहिया मरि गेलखिन अरे कुछे दिन होइ छै गेलखिन नदीमे नहाय खातिर हुनका मना करैत रहि गेलियै हम कि बाबूजी नहि जाथुन नहि जाथुन लेकिन तैयो चलि गेलखिन यहाँ नदीमे डूबि गेलखिन ना आ हा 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 बड़ा नीक लोक छलै बेचारा, बड़ा नीक लोक छलैया। नहि काना, नहि काना। बात एहन छन कि कक्का, जर जमीन हम एहि दुआरे बेचै छियै कियाकि सोचै छियै बाबूजी तऽ दुनिया छोड़ि कऽ चलि गेलखिन, कम से कम हुनकर क्रियाक्रम भोज भात तऽ नीक जकाँ होबाक चाही। 5-10 लाख खर्चा नहि करबै तऽ की करबै? अच्छा, जर जमीन राखि कऽ हमरा की होतै? ताहि दुआरे बेचऽ चाहै छियै कि नीकसँ भोज भात करियै, 10 गाँवके लोकके खियबियै, ताहि दुआरे। देखऽ कनिया, इएह कहै छै समयके फेरा। हम चुनालालके कए बेर कहलियै कि हौ चुनालाल, जे रोड कातमे जे 2 कट्ठा जमीन छऽ से हमरा तू लिख दऽ, जे पाइ कहबऽ से हम देबऽ, ओहिमे हम रेस्टोरेंट खोलब। लेकिन हमरा चुनालाल कहलक आ कि किछु भऽ जाय एहिमे से हम 1 इंची जगह नहि बेचब, नहि बेचब, आ हमरा नहि देलक। आ समयके फेरा देखऽ, वएह जमीन बेचऽके लेल आइ तू हमरा लग एलह। कक्का, तू की कहै छह? लभक तू? रोड कातके जमीन आ से कतहु नहि ली, जे जमीनके हम टकटकी लगेने छलहुँ हँ आ से आइ हमरा भेट रहल अछि, तऽ केना कऽ हम छोड़ि देबै? कहलियै कनिया, आइ हमरा चलि कऽ प्लॉट देखा दऽ आ दाम दिगर कह लऽ, आ काल्हि रजिस्ट्री अभी चल आ रजिस्ट्री हमरा कऽ दऽ। ठीक छन। ठीक छै ना? एक हाथे हमरा पाइ देथिन आ दोसर हाथे हिनकरा बस बस बस, रजिस्ट्री बस, कऽ देब। हाँ, हाँ, एक हाथ से पाइ देब, हाँ, आ तू रजिस्ट्री कऽ दिह। ठीक छन। हे भगवान, कते नीक छै ई सब। जखनी से एलो तखनी से बड़ा मानदान, बड़ा सेवा करैया, टाइम पर खाना खुबैया, टाइम पर चाय नाश्ता दैया, बड हमरा सेवा करैया। लौ काका, पानी लौ। खाना नीक छै? हाँ कन्या, खाना तऽ नीक ह, बड़ सुन्दर ह। कहलियै कन्या, तू दुनू प्राणी हमरा लायक के बड़ा तबाह छ। नहि, ऐसन कोनो बात नहि छै काका। अरे काम काज तऽ सब दिना होइ छै, आँय? सेवा करैके मौका कहियो कहियो मिलै छै। कथी कहै छथिन, हमरो घरवला 3 भाइये आ हमरा ससुरके सरकारी नौकरी छै। अच्छा। हाँ, आ से हमर ससुर 2 गो बेटाके बड़ा मानदान करै छै, एगो हमरा घरवलाके एगो रुपैआ पैसा नहि दै छै। कथी कहै छथिन, ये माछ काछ बेचै छै आ तब दुनू प्राणी एते पर कऽ धऽ कऽ अपन खैली पीली, अतै पर रहली। आँ? बुझक तऽ तोहर ससुर कते गलत काज करि रहल छै। बड़ा न्याय करै छै हमर ससुर। आँ, ई नहि कहै छै जे 3 गो बेटा तऽ तीनूके एक रंग करी, कुछ हमरो रुपैआ पैसा दिते, कुछ ओहो दुनू बेटाके दिते, कैसे नहि। सही बात। हाँ, सबटा पैसा अरे करी। माय बाप के लेल तऽ सब बच्चा बराबर होइ छै ने। आ से देखथिन, हमरा बुढ़बा के घाव भऽ गेलै आ घाव से डॉक्टर से जे चेक करबेलियै, रीम बहिते बहिते पीज से कैंसर के शिकायत भऽ गेलै। हाँ, नहि कहै छै जे जे जेहन करै छै तेकर तेना होइ छै। तऽ बुढ़बा के हमर दुनू प्राणी के कल्पना पड़ि गेलै। एको गो रुपया पैसा जे नहि दै छलै, ताहिसँ बाद धऽ लेलकै बेमारी। खाना पीना कहाँ गेलहुँ? देलियै काका के नाश्ता पानी? हाँ, देलियै खाना। बैसू ने, पानि ले ले आउ। दबाई खेन छल काका? हाँ बौआ, नाश्ता कऽ के दबाई खेने छलियै। तोहर गाँव के लोग पूरा बुझै छ कि कहाँ दिन तोहर जे छै से डूबि कऽ मरलक आ सुतो श्राद्ध सब पुतोहु तोहर कऽ देलकऽ, जिन्दे में तोहर श्राद्ध कऽ देलकऽ। बुझियौ, एतऽ बुढ़वा जिन्दे छै आ पुतोहु एकर की शोर केने छै गाँव में कि बुढ़वा नहाय लए गेलै तऽ पानि में डूबि गेलै नदी में। धोछिया केहन छै? आँय बुढ़वा, आइ ने काल्हि मरिती के तऽ पूरा जथा जमीन ओकरे ने होइतै यौ, कि दोसर कोइ के हो जेतै? आ जीते जी अरे, केना मारि देलकै? जीते जी मारि देलकै एहि दुआरे कि जमीन बेचऽ में जे छै सुविधा हैत ने। तोहर पुतोहु गेल छल हम तोरे गाँव के एगो जमींदार अथी छै, पाइ रुपैआ वाला, घंटी लाल। हाँ हाँ, ओ बहुते पाइ रुपैआ वाला छै। ओकरे से जमीन बेचऽ ले। बुझब, कै दिन हमरा गंदी लाल कहबो केलक जे रोड साइड वाला जमीन है से हमरा दऽ दे, हम नहीं बेचलहुँ ओकरा हाथे, एको धूरो तक नहीं बेचलहुँ। हे, आ तोहर पुतोहु गेल छल हम जे रोड कात वाला जमीन ओकरा हाथे बेचै ले, आ ओहो कमे दाम में। आ बुझी तो बौआ। तब जाकऽ हम घंटी लाल से मिललहुँ। घंटी लाल के कहलियै, यौ ई जमीन भूलो कऽ नहि लेब, कियाकि जे जमीन ओ औरत बेच रहल यऽ ओ जमीन तऽ ओकर ससुर जिंदे में हमरा नाम से रजिस्ट्री कऽ देन छै। हैया देखियो पेपर, ई पेपर देखते मात्र घंटीलाल के पैर के नीचा से जमीन निकलि गेल। ओ कहलकै कान पकड़ै छी, एहि मौगी के कोनो भी जमीन आब नहि लेब। जमीन केना नहीं लेते? काल्हि तक तो हमरा बात भेल छल जमीन दिया, आय आ बुढ़बा कहलकै कि हम लेबै, और अचानक कही जमीन नहीं लेबै। आय की जाके बुढ़बा के कान भरि देलकै नहीं भरि देलकै से नहीं जानि। जाइ छी घंटी के घर पर तऽ पूछबै हम कि आखिर की भेलै जे जमीन नहीं लेथिन गई। तिलबिखनी बाबू यौ, कहलहुँ जे ओ भागीरथ वाला जमीन जे भरना रखने छियै, हँ, से एखनो भरनामे छै या कि छुटि गेलै जमीन? हँ तऽ एकटा काज करू ने, है ओ कोनो जोगाड़ लगाउ ने जे जमीन हमरा भऽ जाय। हँ, पाइ कौड़ीके लेल नहि कोनो दिक्कत छै। हँ देखियौ, कोशिश करू। कहाँ गेलखिन? अतऽ छथि। अच्छा राखू राखू राखू। अरे की बात भेलै? आँय की बात भेलै कि बाजार नहि एलखिन जमीन लिखबै ले? तों जे एलह है एते तमसा के हमरा पर बाजऽ के लेल, आँय एकटा जमीन के कए बेर बेचबहक? कए बेर बेचबहक एकटा जमीन के? अरे हम किया कए बेर बेचबै? हम तऽ हिनका से बात कऽ गेल छलियै ने काल्हि तक। आँय और इहो कहलखिन कि हम जमीन लेबै, आ तब जाके आइ बाजार नहि एलखिन, हम घुरि कऽ बाजार से एलहुँ हँ। ए जे जमीन के तो सब पहिने बेच देने छह से जमीन हम किया लेबा? तोहर बुढ़वा जिंदे में ओ जमीन दोसर के हाथ से बेच देने छै। दोसर के हाथ से बेच देने छै? ई की कहै छथिन? हम सच बात कहै छियह, बुझलह, झूठ नहि कहै छियह। के दाय के दाय, बुढ़वा तऽ आइ तक एको धुर जमीन कतौ नहि बेचलकै, तऽ फेर ओ केकरा दऽ देलकै? केकरा नाम से लिख देलकै ई बुढ़वा? बुढ़वा बुढ़ौरा कहीं के मरवा के मरले परेशानी में धोखा गेल हमरा। ई सही कहै छथिन? अरे तऽ के रोकलकै हिनका? के कहलकै? अरे नाम हम किया, नाम हम किया कहबा? नाम किया कहबा? ओ हमरा कागज देखेलकै, कागज देखेलकै आकि ई जमीन जे अहाँ लऽ रहल छियै से ई जमीन तऽ हमरा जे छै से बुढ़वा मरऽसँ पहिने लिख देने छै। आँय आ ठीके लिखने छै, आ वएह जमीन एलऽ हमरासँ बेचऽके लेल। चलो ठीक छै, उ जमीन बिका गेल छै, लेकिन दोसर जमीन तऽ लेथिन ना? आँय? दोसर जमीन? कतेक जमीन छै, दोसर जमीन लेथिन ने ई? हम अब तोरासँ कोनो जमीन नहि लेबा। हाँ, ई कोन बात भेलै? आइ तोरा से जमीन हम लऽ लिअ आ कोन ठीक आँय कि बुढ़वा जे छै से मरऽसँ पहिने ओ जमीन ककरो आओरके नामसँ जे छै से लिख देने हेतै। आँय तऽ हम इएह सब करैत रहब? हाँ, एहन केना भऽ सकैया? ई बुढ़वा की खेला खेल कऽ मरलै से नहि जानि, की खेला खेल कऽ मरलै, केकरा नामसँ जमीन लिखलकै? आँय अब की करू, ई तऽ जमीन लै से इनकार करै छै, की करू कुछो समझमे नहीं आवे। अरे अरे जा ना, जा ना, जा, हमरा नहीं लेबाक जमीन तमीन। खेती पत्थर वाला नहीं लेथिन। हाँ, लेकिन एगो बात कहलिए, हमर घरारी लेथिन ना? घरारी? जै पर हम रहै छी ओ घरारी लेथिन ना? घरारी बेचबहक? हाँ हाँ बेचबै, हम सब दोसर जगह घर बना लेबै। आरो तोरी बहिनी के आँय? घरारी ककरो नहि लिखने हेतै, किएकि ई सब तऽ ओही घरारी पर रहै छै। जँ बुढ़वा ककरो लिखने रहितै तऽ कोइ ने कोइ अबितै, हँ, आ कहितै जे ई घरारी हमरा लिख देने अछि। आँय तऽ ई सब रहितै कतऽ? एकटा काज कर। हाँ। आ घरारी तऽ हम लऽ सकै छियै। लऽ सकै हँ, छथि? हँ हँ, घरारी हम लऽ लेब। तऽ ठीक छै। हँ, लेकिन एहिमे एकटा शर्त छ। शर्त? हँ। अरे कोन शर्त? 24 घंटा हम तोरा घरमे हम रहब। अरे ई कोन बात भेलै? लेला के बाद तऽ सबटा सब दिन यहाँ रहथिन ना। कोन ठीक, हम देखबै ना कि 24 घंटामे कोइ आबै छै तोरा डिस्टर्ब करै ला कि नहि। आँय तऽ से यदि हमरा विश्वास भऽ जायत आ कि ई जमीन जे छै, हँ, ई घरारी नहि ककरो लिखने छहक, हँ, तऽ हम लऽ लेबऽ, लऽ लेबऽ। अच्छा ठीक छै, 24 घंटा नहीं, ई 5 दिन रह के देखथिन, लेकिन घरे तब लेथिन ना? हँ एकदम लऽ लेबऽ। ठीक ओ छै। लऽ लेबऽ। हँ। हाँ तऽ ठीक छै, ई घरारी हिनकर हिनका हाथ में बेच लेबै हम। घरारी बेच लै छी, अपने जाकर दोसर जगह घर तर बना लेबै। हाँ, और वएह घरारी के पैसा से गरो गहना सब बनेबै, कतेक नीक रहतै। दोसर जगह घरो बना लेबै, पहिरावा ओहरावा सब बदलि लेबै अपन। हाँ, घरारिए बेच दै छी, दोसर जगह घर बना लेबै। लेकिन एगो बात, ई बुढ़बा मरबा के मरलै आ सबटा जड़ जमीन के फंसा कऽ चलि गेलै, फंसा कऽ चलि गेलै। भगवान हमरा चित्ता जिंदगी ई सब घरारी बेचत, घरारी बेचत, हम तऽ एना किनो नहि होय देबै। अरे काका, एकरा सबके लेल तू मरि चुकल छहक, तू जिंदा छहक ई बात सिर्फ हम बुझै छियै। पूरा गाँवो के लोग के लेल तू मरि चुकल छहक, कियाकि तोरा जीता जिंदगी तोहर पुतहु जे से सुसरा सब कऽ देलकौ, और आबो घरारी घरारी करै छौ। आ ओ घरारी लऽ जाकऽ कतऽ कतऽ लऽ जेबहक ऊपर? कतबो बड़का पाइ कौड़ी वाला रहै लेकिन एतऽ से एगो सुइयो ने ऊपर लऽ जा सकैया। नहीं बौआ, अखनो तोरा माया घेरने छौ। दखन से तू सुनलहक हन कि तोहर पुतोह घरारी बेच रहल छ कि तू कहलक बौआ हमरा लोचल घर, बौआ लोचल घर। घर तऽ आनि दै छियौ, एक बेर तऽ हुआ मारि कऽ फेंक देलकौ नदी में आ दोबारा फेर बेटा पुतोह लग रहै लए चाहै छौ आ फेर मारि कऽ फेंक देतौ तऽ के अनतौ बचा आरो बचेतौ? बौआ, नमक रोटी खा कऽ अही घेरारी सब अरजलहुँ, जमीन जता। तऽ घरारी अरज लहक तऽ की करबह? घरारी घरारी बेटे पुतोह लए नहि अरज लहक तऽ बेटा पुतोह के हवाले छोड़ि दहक। की ना छोड़ दिए, केना छोड़ दिए? जब बेटा पुतोह हमर नहीं भेल तो हम ओकरा लेल नहीं छी कोई। तऽ नहि छै कोइ कोइ नहि तऽ छी। की करबह घरारी के? आ बेच दहक ओकरा, रहतै तऽ ओकरा लेल नहि। आ नहि रहतै तऽ ओकरा नहि रहतै। पटहा कऽ देबै हम तो, पटहा कऽ देबै बौआ। हम ते हल्ला के दऽ देब, हम तोरा दऽ देब, लेकिन अपना बेटा पुतोह के नहीं देब। ओ काका, नहीं देब। हम जमीन के लोभे तोरा मदद नहीं केलियऽ हन, हम तऽ इंसानियत के नाते मदद केलियऽ। अपन कारोबार छोड़ि कऽ तोरा पीछे ओहि दिनसँ लागल छी जे केनाहितो कऽ तोरा इंसाफ मिल जाय, समझा बुझा दिए तोरा बेटा पुतोह के आ केनाहितो कऽ तोरा जे छै से घरमे तोरा रहऽ दे। हमरा ई लोभ नहि यऽ कि तू सबटा घरारी हमरा लिख दे आ जमीन लिख दे। जर जमीन कहै छै कि नानी के पानी के बेईमानी के ई सब धन नहि टिकै छै, बुझलहक? की कहै छौ, अंगना लऽ चलियौ? हाँ बौआ, हमरा लऽ चल, हम तऽ पटा कऽ देबै ओकरा सबके मारि के। अंगना लऽ जेबै जे छै से फेरो बुढ़बा के जे छै से तऽ तेसरे बात एना काज करऽ कि तू इएह दरवाजा पर मे कात मे नुका कऽ रह आ हम अंगना जाइ छियौ, पहिले ओतुका माहौल देखै छियै आ ओहिके बाद जरूरत पड़तै तब तू अइहो। ठीक है बात कहला बौआ, ठीक है बात कहला। तू एतै रह। तू जो बौआ। डायरेक्टे नहीं जा अंगना। तू चढ़ाई कर, पहले पहले तू चढ़ाई कर आ जब जरूरत पड़तो हमार तो हम तोरा पीठ पर छी। चढ़ाई नहीं, हम ई सोचै छी कि तोहर पुतोह के आँखि खुलै, आँखि के पट्टी खुलै, ओकरा ई महसूस हेबाक चाही कि एक ससुर के कदर की होइ छै, एक ससुर के कदर की होइ छै, घर में साउस ससुर के रहनाइ कते जरूरी छै। इम्हर आब जा, तू जे छै से तू ओतऽ जे छै से नुक अथी नुका रह। ठीक छै बौआ, तू जो। आ हम जाइ छियै तोरा अंगना, देखै छियै की केना माहौल छै, ओहि हिसाबसँ जरूरत हेतै तऽ तू अइह। एते किछु भऽ गेलै तैयो बुढ़बाके माया नहि छूटै छै, अखनो मोह माया छै बेटा पुतोहु लए। भोरसँ एको आदमी नहि आयल हँ, एकर मतलब छै आ कि ई घरारी जे छै ने बुढ़बा मरऽसँ पहिने नहि बेचने छै, एकदम साफ सुथरा छै, ई हम लऽ सकै छी। हँ, आ बजबै छियै आ दाम दिगर फाइनल कऽ लै छियै आ कहबै कतेमे बेचबह तऽ काल्हि जा कऽ रजिस्ट्री करा लेबै। कोई है घर में? आय। अरे आप यहाँ पर में हैं? तू एहिठाम? तू एहिठाम कि तू एतऽ की कऽ रहल छहक? हम एहिठाम? हाँ। ओ जी महाराज, नहि तऽ ई घरारी जे छै ने ई बेचतै तऽ के बेचतै? अरे जकर छै। ए भगवान, घरारी बेचतै कथी? घरारी तऽ ई बिक चुकल छै। है। माथा के पटपट आदमी, कागज जे छै से कागज में सुधार नहि दै छै। देखो की छै, चूना लाल ने अपना घरारी 1.5 कट्ठा फलामा बाबू को लिखा। देखल हक? ई मरद से पहिने लिख देने छौ तोरा। तोरा दिमाग तिमाग नहीं हो, पाई कौड़ी हो तऽ एते जमीन के कमी है, जाके दुनिया में बहुते जमीन है, जाके खरीद ने। अरे सब बाप रे लीग बाप रे अनलीगल बाप, बाप रे बाप, ई एक नंबर के जे छै से ई दुनू प्राणी जे छै फ्रॉड छै। कहाँ है फ्रॉड दुनू छै। प्राणी? कहाँ है? ए, हे, हे, घर से निकलू, निकलू घर से बाहर। अरे की बात छै, कला हल्ला करे हे छै? की बात छै? हे, अहाँके हम ही बुढ़बक बुझाइ छी, हम ही बुढ़बक बुझाइ छी? अरे आब की भेलै? की भेलै? हे, ई जमीन जे पहिने बेच देने छियै, ई घरारी बेच देने छियै आ तखन अहाँ हमरा उल्लू बनबै लए? अरे नहीं छी हम बेचने। नहि बेचने छियै? केना नहि बेचने छै? एकरा सबके बाहर लाओ, इधर आ, इधर। अहाँ के घर घरारी केना होती? हमर ससुर के हमर अरे है। पेपर है मेरे पास मैडम, पेपर हम है। नहीं माने छै पेपर। आओ बाहर निकलो, अरे! बाहर निकलो। निकालू। कटोरा लेकर तुम लोग रोड रोड पे भीख मांगो, क्योंकि तुम लोगों के पास ना कोई खेत रहा, ना कोई रास्ता कात वाला जमीन रहा, ना घर घरारी रहा। सारा कुछ तुम्हारा ससुर ने सारा संपत्ति हमारे नाम से लिख के गया और मेरे पास इसका सबूत है, ये पेपर है। जो जैसा करता है ना कर्म, उसको वैसा फल मिलता है। और अभी कहाँ मिला है? हैं? कते कते ही मर्दबा की कहै छै, सारा जड़ जमीन हमर ससुर एकरा नाम से लिखने छै। अगर सब कुछ एकरा नाम से तऽ सही में हम सब रोड पाबि गेलियै। अब तो सच में कटोरा लगा भीख मांगे पड़ते। आ कटोरा लऽ कऽ भीख नहि मांगऽ पड़तै ए सुंदरी, आब तऽ जेलो जाय के तैयारी करू। जेल? हाँ। कोन जुर्म में? कियाकि हमरा तऽ पता लागल हन कि एक आदमी घाट पर जाइ छलै नहाय लए, ओ अहाँके कत्ल करैत देखलक। कत्ल? अहाँ कहलियै कि पूरा गाँव के लोक के कि ससुर गेलै नहाय लए तऽ पानि में डूबि कऽ कहाँ दिन मरि गेलै। हाँ, मरि गेलै। आ हमरा तऽ पता लागल हन कि इएह डंटा सब पीट पीट कऽ पीट पीट कऽ पानि में डुबा डुबा कऽ अहाँके ससुर के मारि देलियै। ई हम नहि कहै छी, अहाँके ओहि घाट पर एगो नहाय लए जाइ छलै से आदमी छुपि छुपि कऽ आ मोबाइल में वीडियो बना कऽ देखलक। वीडियो? आइए, आइए। ए हे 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 हे। अरे दीपक बुआ। जेलबा में चक्की पिसबे पुलिस के खोइबे जब लाठी गे, छूट तो तोहर तब अरे यार, हम गे। नहीं ससुर के मारने छियै। मोबाइल में रिकॉर्ड छै। हाँ, कि अहाँ ई डंटा लऽ लऽ कऽ ओ बुढ़वा जे छै से पानिसँ निकलै छलै, अहाँ लाठी लऽ कऽ मारै छलियै, लाठी लऽ कऽ मार मारैत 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 बुढ़वा के मारि देलियै। अहाँ। सहिए कहै छियै, इएह मरलकै। इएह मरलकै ने? हाँ, हम रोकै छियै, नहि रुकलै तऽ वाह। आ पुलिस के जे छै से हम आ पुलिस के हम जे छै से फोन कऽ देलियै हन। पुलिस? बहुत जल्दी पुलिस अबैत हेतै। अरे नहीं, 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 हाथ जोड़ै छी, हमरा पुलिस के हवाले नहीं करू, नहीं तो जिंदगी भर जेल में सड़ब हम। कथी लए मारलियै ससुर के, कथी लए मारलियै? आँय? अरे उ जड़ जमीन रख के बुढ़ा मर ऊपर लगा जीता है। हाँ? ऊपर लगा जीता है। आ एहि दुआरे मारलियै कि उ मारला के बाद ससुर के सारा जमीन अहाँ के भऽ जायत। हाँ, अबे फिर के खेबै। आ कुदरत के करिश्मा देखऽ कक्का, कुदरत के करिश्मा देखऽ कि पापी मौगी के पाप खिहारने गेलै। जै जमीन के खातिर ई ससुर के मारलक के साला उहे जमीन नहीं एकरा भेलै। जो जैसा करेगा वो वैसा ही पाएगा, वैसा ही पाएगा। काल्हि जाकऽ अहूँके कोइ अगर संतान हैत आ ओहो संतान अहाँके एनाहिते बूढ़ भेलाके बाद पानिमे डुबा डुबा कऽ मारत तऽ की हैत, की हैत? हैं? एगो बाप अपना बेटाके बियाह केलकै कि ओकर परिवार एतै, हैं? हमर पुतहु आयत तऽ बुढ़ापाके सहारा बनत, खाय पियै लए देत, घर दुआरि सम्हारत। और से पुतहु जे छै से एहन काज केलकै कि ससुरेके पानिमे डुबा कऽ मारि देलकै। अरे अहाँ सबके माय बाप सिखा कऽ भेजैया की, हैं? कि सासुरमे जाइते मात्र पहिले सौसे ससुरके मारि दिहन? हैं? की बिगाड़ै छलै बुढ़बा? दू वक्त के रोटी खाइ छलै हन, पूरा जिंदगी मेहनत मजदूरी कऽ कऽ जमीन अरज लऽ के कथी दुआरे कि मरला के बाद माथा पर लऽ जेतै? एगो बेटा पुतहु दुआरे अरज लऽकै कि काल्हि जाकऽ अगर हम मरियो जाए तऽ हमर बेटा पुतहु दुख में नहीं रहे। पता ये जर जमीन बेचऽ के बात कऽ रहल छियै ने, से क्या दूर खरीदलक हन, क्या दूर कमा कऽ खरीदलक हन? से जकरा खरीदऽ पड़ै छै ने तकरा पता लगै छै कि जमीन के वैल्यू की होइ छै। बेचऽ में तऽ 3 सेकेंड लागत, 2 गो रुपैआ में तुरंत खरीद लेत, लेकिन खरीदऽ में बरसो बरस लागि जायत। जर जमीन विपत्ति के आहार होइ छै। दुख तकलीफ में जहिया कोनो एहन मुसीबत आयत तखन जाकऽ इएह जर जमीन के कतौ भरना राखि कऽ अहाँ 2 गो रुपैआ लऽ कऽ ओहि दुखसँ उबरि सकै छी। अगर बेटी डाटी के बियाह शादी में रुकावट छै तऽ उएह जर जमीन बेच कऽ लोक बेटी डाटी के बियाह करै छै। जमीन लोक एहि दुआरे नहि बेचै छै कि ऐश करब, और अहाँ ऐश करैके लेल जमीन के बेचऽ लए चाहै छियै। कनिको दया नहि आयल अहाँके, कनिको दया नहि आयल। अरे केहन पत्थर औरत छी, हमरा तऽ पता छल कि औरत के अंदर में ममता छै, ममता रहै छै, माया होइ छै, दया भाव होइ छै, लेकिन कनिको दया भाव नहि चंडालनी कही के। उ ससुर के अहाँ, ससुर के ओते बेर हम ई सब मारि देलियै, अहाँके तऽ नरको में बास नहि हैत। मन तऽ करैया पेट्रोल छीट कऽ जिंदा जरा दी। और अहाँ, अरे अहाँ तऽ बेटा छलियै हन, अरे ई तऽ पराये घर के औरत छलै हन, अहाँ तऽ बेटा छलियै हन। बचपनसँ लऽ कऽ कते कठिनसँ बाप अहाँके पोसलक पाललक, और तै जाकऽ ओहि बापके अहाँ मरैत केना देखलियै? हम मना करै छलियै, नहि मानै छलै। अरे नहि मानै छलै, ईटा लऽ कऽ कपार फोड़ि कऽ मारि दैतियै एहन एहन के, एहन एहन के खून कऽ देबाक चाही अहाँके उएह समयमे। अंदर के इंसान अहाँके नहि जागल की? लेकिन एगो बात देख लियौ, कहै नहि छै कि मारऽ वाला सँ बड़ा बचाबऽ वाला होइ छै। अहाँ तऽ ओहि बुढ़बाके मारि देलियै पानिमे डुबा कऽ। अहाँ सोचलियै कि बुढ़बा मरि गेलै, आब हम जर जमीन सब बेचब, खूब होटल केबिनमे जायब, खूब गहना गढ़ायब, खूब ऐश मौजके जिंदगी बितायब। लेकिन अहाँ अपना मकसदमे कामयाब नहि भऽ पेलियै। अहाँके सब सोचल, सब सोचल, सब विचारल बात सब खत्म भऽ गेल। की आब जेल जेबै? पूरा गांव के सामने में जब पुलिस अहाँके मारैत घसीटैत लऽ जायत तऽ नीक लागत? नहीं। नीक लागत? तऽ आओर दोसर सजायो कोन भऽ सकैया? दोसर सजायो कोन भऽ सकैए अहाँ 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 एहन एहन औरतके तऽ नरकोमे बास नहि हेतै, नरकोमे नहि। लेकिन भगवानके चमत्कार देखियौ, कमलेश्वरी माताके चमत्कार देखियौ। अहाँ तऽ ससुरके मारि देलियै, लेकिन ठीक अहाँके मारलाके बाद जब हम पहुँचलियै तऽ अहाँके ससुर जिन्दा छल। जिंदा छलै? और हमर बाबू जिंदा छै? हाँ, अहाँके बाबू जिंदा यऽ। और अहाँके बाबू सारा चीज अहाँ सबके तमाशा देखैया कि अहाँ सब कतेक कतेक गाँवमे अफवाह उड़ेलियै जे बुढ़बा गेलै नहाय लए और बुढ़बा मरि गेलै, पिछड़ि कऽ मरि गेलै। और अहाँके ससुर अहाँके लेल एहन मौतके सजा बुनने यऽ कि आप अहाँके कोई नहि बचा सकैया। सिर्फ अहाँ और हम जानै छियै कि बुढ़बा जिंदा छै। गांव समाज के लेल तऽ बुढ़बा मरि चुकल छै और ओकरे मौत के जुर्म में अहाँके आजीवन कारावास हैत और फेर जाकऽ अहाँ जेल के आटा चक्की पीसैत रहब। आब एकेटा अहाँके बचा सकैया तऽ ओ अहाँके सिर्फ ससुर। कहाँ छै हमर ससुर? कहाँ रहब, कहाँ रहब, ने मरै छी ने जियै छी, आ हुकुर हुकुर करै छी। बाबू, बुढ़वा के तो हम पानी में डुबा के मार दिलिए, फिर बुढ़वा जिंदा कोना छै? बाबू, हो बाबू। कन्या, मारा बड़ा से बड़ा बचावा वाला होइ छै। तू तो हमरा मार के फेंक देलक, आ इएह छै जे ओहि कमला कात से हमरा उठा कऽ आ हमरा जियेलक। ताहि दुआरे एक बात कान खोलि कऽ सुनि ले, जर जमीन, खेती पथारी, घर घेरारी में से सबसे तोरा दुनू प्राणी के अलग करै छियह, आ सबटा जर जमीन हम ओकरा नाम से लिखलियै जे हमरा नया एगो जीवन देलक, जे हमरा जान बचेलक। एकरा नामे लिख देलियै हन, एकरा नामे। तू सब निकल जा एतऽ से। नहीं काका, ई सब संपत्ति के भूखल छै, पाई रुपैया के भूखल छै, जर जमीन के भूखल छै, ऐसो आराम के लेल भूखल छै। इंसान के तऽ ई सब पहचानबे नहीं करै छै। अगर इंसान के पहचानने रहते तऽ एहन ससुर के दशा ही नहीं करते, एहन ससुर के दशा ही नहीं करते। अहाँके जमीन चाही ने? लिअ, लिअ सारा जमीन के पेपर, सारा जर जमीन राखि लिअ। अरे हम संपत्ति के भूखल नहीं छी। अहाँके ससुर के एहि दुआरे जान नहि बचेलहुँ ताकि अहाँके ससुर सारा संपत्ति हमरा नामे लिख दिए। सिर्फ एक इंसानियत के नाते अहाँके ससुर के जान बचेलहुँ। लिअ, राखि लिअ ई सारा कागज आ सारा संपत्ति बेच कऽ दुनू प्राणी ऐश करब। और काका, हमर बाप तऽ हमरा साथे दू रंग के व्यवहार कऽ रहल ये। हम 3 भाय, जाहिमे 2 गो भाय के मानदान करै छी और हमरा अपमान केल। लेकिन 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 तोरा हम, तू हमरा बापे समान छ और बापे जकाँ हमरा घर पर में बैसल रहिह, कोनो काम काज तोरा नहीं करेबो। तू अगर बैसल रहबहक ने तैयो बुझबै कि एगो बाप के बदला ई बाप बैसल ये। बूढ़ के सेवा केलासँ धर्म होइ छै। लोक मंदिर में जाइ छै पूजा अर्चना करे के लेल, लोक देवी देवता के जगह जगह जाइ छै पूजा पाठ करऽ के लेल। लेकिन घर में जे सासु ससुर छै ओकरा लोक बिसरि जाइ छै, जे घर में बूढ़ बुजुर्ग छै ओकरा लोक बिसरि जाइ छै, ओकरा साथे लोक शोषण करै छै, ओकरा अत्याचार करै छै। लेकिन एहन कखनो नहि करबाक चाही। तू हमर भगवान छहक, चल तू हमरे ओतऽ रहिह, आ भरो जिंदगी हम तोरा पैसा के खुएबऽ और एहि दुनिया से चल। के के तऽ इंसान कोई नहीं छै, एतऽ सब दौलत के भूखल छै, दौलत के भूखल। चल काका, चल चल, तू हमरे ओतऽ रहिह भरो जिंदगी। नहीं नहीं, हमर बाबूजी के कतौ नहि लऽ कऽ जिय। बाबूजी, हिनकर प्यार पकड़ै छियै, हाथ जोड़ के हिनका से माफी मांगे छियै। जे हम गलती केली, जे भूल केली, ओहि भूल के हमरा माफ कर दो और अपना घर में अपना बेटा पुतोह के साथ रहो। आइ के बाद एहन गलती हम कहियो नहीं करबे जीवन में। नहीं चाहिए हमरा धन संपत्ति, नहीं चाहिए हमरा पाई रुपया, नहीं चाहिए हमरा नीक निकुत खाना पीना। जानू रोटी कथिन वएह खा कर रहबे हम, बस अपन घर छोड़ के नहीं जाथिन, नहीं जाथिन। कन्या, आब जाकऽ तोरा गलती के एहसास होइ छौ? आब जाकऽ पता छौ तोरा? अरे पता छौ तोरा कि तू कते बड़का, कते बड़का पाप केलहक? ई बहुत बड़ा तू पाप कऽ देलहक। तोरा एहन कखनो नहि करबाक चाही। जनैते तोहर नैहर में माय बाप छल, तेनाहिते सासुरमे सासु ससुर भी माय बापके समान ही होइ छै। तोरा ओकरा साथ एहन व्यवहार नहि करबाक चाही। तू जे एहन काज केलक हन, तोरा देखलाके बाद कते महिला सीखतै ई सब बात? ताहि दुआरे एहि समाजके तू की सीख देबहक? एहि समाजके तू की सीख दिए ला चाहै छहक? एहि समाजके सीख दहक कि समाज दोबारा ई गलतीके दोहराबै नहि, ई गलतीके दोहराबै नहि। कहक तू एहि समाजके। दर्शक बंधु, सही कहै छै। अरे हमरा सन के पुतोह तऽ भगवान करे दुनिया में केकरो नहीं दे, केकरो नहीं, जे कि धन संपत्ति के खातिर अपने ही ससुर के हत्या करे के सोचलिए। एहन कखनो नहीं करे के चाही। अरे सास ससुर तो माता पिता के समान हो छे, ओहि सास ससुर के साथ एहन व्यवहार नहीं। हमरा सन के कसाई कोई नहीं बनब। अरे सही कहै छै, जहने नैहरा में अपन माँ बाप तेहने सासुर में सास ससुर माँ बाप के समान हो छे। ओकरे देखल रास्ता पर चलू। या अहाँ के अपन माँ बाप या ओकरे देखल रास्ता पर चलू। हमरा सन के गलती कखनो नहीं करब। जेहन गलती हम केने छल ओहन गलती अपने सब कखनो नहीं करब। और दर्शक बंधु, जेहन ई गलती दोहरेलखिन हन, एहन गलती अहाँ दोहराबऽ के कोशिश नहीं करब। जे वीडियो में देखलिए हन एकरा सिर्फ मनोरंजन के तहत ही अहाँ सब देखब, एकरा रियल जिंदगी में करऽ के कोशिश नहीं करब अहाँ सब। कियाकि सिर्फ अहाँ सबके आँखि खोलऽ दुआरे ई वीडियो बनेलिए हन, कियाकि गाँव समाज में एहनो भी घटना होइए। समाज के कुरीति हम सब देखाबऽ ला चाहै छी। हम सब कखनो ई नहि चाहै छी कि एहि वीडियोमे देखा कऽ अहाँ सबके सिखाउ जे अहूँ सब घर परिवारमे एहन काज करू। एहन हम सब कखनो नहि चाहै छी। ताहि दुआरे जेहन गलती ई केलखिन अपने सब कखनो नहि करबै। ई वीडियो अगर अहाँ सबके पसंद आयल हुए तऽ वीडियोके ज़्यादा से ज़्यादा लाइक करब, एकरा शेयर करब और चैनलके सब्सक्राइब करब। एहने एहने मोटिवेशनल ज्ञानवर्धक वीडियो देखऽ के चैनल पर अहाँ सबके मिलत। Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब नया कहानी लऽ के इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।